एकटा ई बाजार खसुआ हमर उठैत नहि रहैया बड़ा, हम कहुना कहुना के उठबै छै। भरि दिन बौआइते रहै छै, भरि दिन जगनोमे रहै छै। एकटा बोरा हमरा उठा देतै, सबटा छै हमरा ओहिमे कसै लए। आ एतै ने बाजार खसुआ के खाय लए नहि देबै, हमे रहऽ नहि देबै अंगनामे। एकटा बोरा कोइ उठेनाहार हमरा नहि यऽ। एते चौकबै भोरे बहरेलै, ओकरा घूरले हेतै, ओकरा घूरले। मैं गए कतऽ छली, कतऽ छली रे? रुक ने गे, ओ कदे ने उठबै छी? तखनी से एते बोरा जे हम एहिमे चौकलियै कुटी के बाप काटि के चलि गेलै। हमरा असगर उठै नहि छै, बूढ़ आदमी जइयो ने उठै छै, हम तैयो उठाबै छै देह। कदी ने उठबै छी? देह में बल बेसी भेल छौ। अरे हमरा बल छै बेसी? उठबै छी टुनकी लगवा रौ की छौ कपार में लिखल? सब बेटा गेलै कमबै लए। हैं आ तोहाँ भरि दिन बौआइते रहै छी एहि टोल ओहि दोकान ओहि दोकान, पेट भरतौ? ओते हल्ला कथी करै छी तब? ओते हल्ला नहि कर न। भरि दिन बौआबी, देतौ कोइ एकटा टका देतौ? काम भाजे गेल रहियै, माय गेलियै काम करबै ने तऽ पैसा एतै तऽ मायके देबै। काम भाजे गेली तऽ यदि ओना एना कठुए नहि रहैया। कोइ नहि राखै छै गे, कोइ नहि राखै छै काम मे। कहै छै जकरा काम मे श्यामलाल आबै छै ओकर घरे बर्बाद भए जाइ छै, कोइ नहि राखै छै। अरे नीक सब करबी, नीक सब बोलबी तब ने तोरा लोग राखतौ। करलियै ने ओहि दिना ओकर घर के ईटा जोड़लियै, 5 ईटा जोड़लियै, भवरि के गिर गेलै। हम की करबै? मेहनती करबी, सुरता देबही, जतन देबही तब ने तोरा काम बढ़िया देखतौ रे, दिन लगवा तब राखतौ। तऽ आब केना के करबै? करै छियै तऽ कते बढ़िया काम। तू हल्ला नहि कर, हम जाइ छियै से काम करै लए। भरि दिन श्याम बौए अभी कोइ देतौ एकटा टका? नहि। देखी तऽ लोग धिया पुता कमेलकै, केहन केहन कपड़ा पिन्हने रहै छै, केहन केहन चीज खाइ छै। हम तकरा से दऽ किनने छी। आत्मा झरैया रे, आत्मा झरैया, तू भरि दिन बौआइत रहै छी। तू देखी तऽ हमर खराब छै। तऽ वही सब तऽ नहि हेतौ। ऐसे जाइ छियै ओकरा घर करबै, बुझली ने? काम भाइले चखना छै ने अपना टोलमे, ओ चखना कहलियै चल हमरा संगे काम करे, चखना कहलकै जेबो। आइ से चखना के लए जेबै, 2 गोटा काम भाइले, बढ़िया काम छै। छोड़ा चखना हाँ बड़ा के छै, तोरा छोड़ि देतौ, अपना काम करऽ चलि जेतौ। जो लगा देतौ कोनो 2 पैसा हेतौ ने, आ जेबी मे रहतौ हौ दिन लगला काम देतौ समय पर। तू बोरा नहि उठा, नहि तऽ हार ई छै हमरा। मैं बड़ी कमजोर भए तोरा प्या के भोरे से चौक देने रहती तऽ हमरा तू काम नहि करऽ पड़तै। तू तऽ भोरे उठि कऽ कए देने चलि रहती जन मे काम करे लए। भोरे जेबै जन मे खेबो तब जेबै। 8 बजे जन मे लगै छै, जेठा करबी तेठा खाय लए नहि देतौ। नहि पहिने खेबो तब जेबै। काम भेलो नहि भेलो कोनो खेबो। हाँ खेबो ने, तू जो हम जाइ छियौ। ओ छौड़ा तेज छै, बात केना हेतौ चलि जेतौ काम के तोरा नहीं नहि दे चखना हमरा छोड़ दे। हम जाइ छियौ, हमरा की भात लेना आबियौ कनी जी लगुआ नहि तऽ की जनमलै हमरा ई कोखि मे। जाइ छियै तऽ सिनोट भए गेलियै काम। गोरी लचकै छौ पतली कमरिया, लगै छौ स्टीरिंग सेट छौ। गोरी लचकै छौ पतली कमरी। हे हे बोरो में से खाया नहीं तो खाइत रहे हमेशा। बकरी छै कि बकरी के बच्चा छै? केले अहाँ डांटि रहल छी बकरी के? बाप रे बाप, ये यहाँ जींस टी शर्ट पहन के बाहर निकल लिए हन। त की भ गेलै? ये गांव के मुखिया अगर देखते त हमरा गांव से निकाल देता। गांव के मुखिया हमरा के लिए देखते से? और गांव सब के जो बुढ़वा देखता है तो ये भगवान, ये जाओ ना। हाँ साड़ी पहन लो ना जल्दी। हमरा साड़ी पहिरा है तो नहीं पहिरब। साड़ी नहीं आवे पहिने? नहीं। माय बाप आके साड़ी पहने। चखना कुटी काटल भिरला श्यामल भैया हो भेलो तोहरे बुरा हाल रे। अरे श्यामल भैया बैठो बैठो। हे रे चखना ई की करै छी? की कहिया भैया, कोनो काम धाम नहीं है, घास काटे छियै। ई की करै छी? घर में भेलो बुरा हाल रे। की करबा भैया, सबके घर में बुरा हाल होइ छै। अरे हम तऽ कहलियै तोरा कोट पैंट देखलियौ, फुल पैंट फुल पैंट, हम कहलियै तू कोनो बढ़िया स्टैंडर्ड काम कर देबी रे चखना। हमरो से बुरा हाल तोहर छौ। भैया की कहै छ, अब कामो धंधा करे जाइ छी तो कोनो काम धंधा न होइ छै। एगो काम कर तोहे ल चल ना हमरा कोनो काम धंधा। रे तोरा क्या दिन कहले चखना तू हमर लाड धर, तो तोरा देखै छियो घर में कुटेरो चखना। तोरे एकटा बात हमरा समझ में नहीं ले, उ जींस पैंट वाली और फिटिंग फाटिंग वाली के रहो रे? कोई नहीं भैया, उ दोसरा कोई छले, 19 से आयल छले। कोने से? उ दोसर गांव के आदमी छले। हां दोसर गांव? हां दोसर गांव के आदमी छले। तोरा देखलियो धक्का मारे तो ओकरा। तू नहीं बुझो भैया, उ सब बात छोड़ो ना, चलो काम पे चले छी। सुन तू ऐसा हमर संग चल, ई कुटी टूटी ने काटे पड़तो, तते पैसा कमेबी, तते पैसा कमेबी। ए भैया हे ल चल ना, पैसा बहुत कमाए चाहे छै पैसा। हां केना केना करब, केना केना करब? हां हेतो ना? हां हो जेतो भैया, तू साथ देबो तो हो जेतो। मगर काम कोन छी हमर से था छौ? कोन काम न बुझल छौ? न एरिया में केन जाने जे श्यामलाल ना चोर कोन छै। चोरी वाला काम छै? हां एक बेर ककरो कुछो बेचबै ना पर दक 2-4 हजार टका हेतै, फेर तू हम होटल में खेबै आइस करबै। चल आ भैया वहीं पकड़ा जेबै त मारतै। त पकड़ा जेबै ना त तू भाग जिया, हम भाग जेबा? हां मार हम खेबो। चलो ठीक है त। आ मुंह कान जब फोड़ा लगतै त तू अपन मुंह फोड़ा लिया, हमरा बचा दिए। ठीक छै चलो चल। कनिया कने कहिए फेर घर में ही काम करे छै, आइ से चल ना। ऐसे घर में एकटा पड़ोसिया में गोड़ा के बकरी छै। बकरी? हां चलो चल ओकरे चोरेबै, एना करते ई सब। रे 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 छोड़ छोड़, बकरी की चोरबै छै लगना रे। हां लगना, बकरी की चोरबै छै? बकरी बकरी के चोरावल तू? बकरी के चोरावल कथी है? आपने चोरावो गोड़ लाई जो छोड़ देगो बकरी। उ कहा गेल? बोलाबो जान से मार देबा तोरा। चोरी चोरी आपने चोरावो बाबा अरे मैं आ गए चोरी वा मारे मारो मर गेलियै छोड़ दे हमरा, खून निकाल देबा जान से मार देबा। रुक रुक रे, रुक रुक चरवा सब चरवा बहन कते भाग। रुक जो सार, काल हमरे एगो बकरी मार के खाले आज नहीं छोड़बो तोरा हम। रुक जो कहलिए कि हेरो बा हेरो ए जरना सबके अथी टोंगी टोंगी कए दे, कुल्हा में नहीं अटैत रहैया, नहीं एकोटा नहीं करतो। अरे की भलो रे? हाँ हेरे एगो कानो में तो खून जाइ छै गो, यहाँ को भाग देलकै गो। अरे कतौ लड़ाइ छै की रे? अरे सुन ना, अरे के मारलक अभी यहाँ के खून बाहर के के चकला गे एगो कानो में चारलकै, कानो में मारलकै, फाटिंग अर लहू जाइ छै। अब कतऽ एकरा हम ले जेबै गो दिन लगवा के। कहलिए काम करेला चकना गो उठा उठा पट कर छोड़ा तोरा कल कहिया हम तोरा काम पर ना जबो। अब छोड़ा खून बाहर क्या क्या का मारलको उ छोड़ा लहू निकाल निकाल के मारलक। अरे तू किछो कना रहे चखना का हम कुछ नहीं कहलियो। जो ना पार्टनर बनी है पार्टनर चार्टनर सब का रखले रहे छी। फाइटिंग फाइटिंग मारलक देलकै दकी गो एगो ठोरो फेड़ देलकै आई को बचै गो एगो उ त एगो अरे यार कोकी मोमा लागल छै आब हम कतऽ लाग जेबै। अरे सुझै नहि छौ। अरे चल ओकरा लग पहिने दवाई दी तब रे आई कान मुंह कान भांग फेड़ के खून बाहर के देलको। चल मुखिया के देखेबै हम। ए कतऽ गेलियै? देखियो नहीं हम जूता खरीद लिए ठीक है। अरे नहीं का जूता खरीद के लेलियै 1000 टका लेलकै 1000 टका गिन के 1000 टका लेलकै दुकानदार। अहाँ के हमरा ला लावला त एकटा लिपस्टिक और काजल के पैसे नहीं है और अपना हजार हजार रुपया के जूता लऽ के आबि रहल छी नया नया। 1000 के जूता लऽ के आबि गेलहुँ है और 20 रुपया के खाना खा के नहीं आयल भेल अहाँ के। अरे अहूँ सब बात नहीं बुझे जल्दी जाओ ना खाना लऽ के आना जल्दी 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 जल्दी। अब हम नीका जूता है आराम से। चखना रे चखना। हाँ भैया आबै छियै आबै कपड़ा बदलै छियै ले ले बदल। वाह चखना तोरा थोड़ा ता 1000 से कम में जूता नहीं जूता कते बढ़िया छै बाप। ई चखना कतऽ किनलकै ई आब चखना के नहीं कहबै आब इएह लए कऽ हम अपन गायब भए जाइ छियै हमरा सुतरि जेतै। बहुत बढ़िया छै एक बेर पिन्हियो के देखिए होइ छै कि नहि। भए गेलै चखना रे चखना आराम से पीना आराम से कोई बात नहीं छै हम बैठल छियो ता बुझली बा। ये 1000 से कम नहीं भेलै बहुत बढ़िया जूता छै। अब लए कऽ श्यामलाल चल दे तू आब ताकैत रही है बुझलियै कतौ चोरी नहीं सपरलै हमरा आइ पार्टनरे में सपरि गेलै भगवान कतेटा छै हमरा केहन सुंदर जूता सुतरि गेलै। आब चललियो हम जो तू काम कर। हाँ भैया बोला की कहै छला जा कतऽ चल गेलै रौबा। अभी तब जूता रख लिए हन जूता के लऽ गेलै ये कतऽ गेलियै की भेलै केला मिर्गी उठैया ये हमरा तब जूता रख लिए अब यहाँ ले लिए हन। हमरा की पता कतऽ गेल जूता नै कोनो काम करै छी नै कोनो काम करऽ दऽ रहल छी। हे भगवान हम आगे कोनो काम केला नहीं करे देब। अभी में तब जूता रख लिए हन अभी श्यामलाल भैया आयल छलै हन बुझाए कि श्यामेलाल भैया बुझा जूता लऽ के भागि गेल हम। हां तो जाके देखियो ग न। अहाँ एकटा जूतो नहीं देख सकै छी हमर घर में भरि दिन खाली बैठल हो जाओ। हम अहाँ के जूते देखल आए तेनो है की। एकटा बात समझ में नहीं आया हमरा हमरा श्यामलाल भैया चोरी करे के सिखलकै हमरे चोरी करे के सिखा के हमरे घर में आके हमरे जूता लऽ गेलै। बताओ तो भाई केहन बात है। लोग सही में कहै छलै चोर चोरी से चल जाए मगर हेरा फेरी से नहीं जाए। आइ हम कोनो पार्टनर टार्टनर नहीं बुझे श्यामलाल भैया के। आइ तो हम कचका बात से पिटब पिटब आइ चलो ना श्यामलाल कतऽ जेबह तू आइ।